नहि करबा फौज में। कहलकै से किया रे? कलयुग में भगवान भेट जाइ छथिन, सरकारी नौकरी नहि भेटै छै, तू फौज के नौकरी छोड़ि कऽ चलि एले। कहलकै बाबू, यदि हम फौज में नौकरी करतियै तऽ दूटा बात होइतै। या तऽ हमरा सीमा पर में लड़ऽ लेल छोड़ि देल जेतै, नहि तऽ देश के भीतर सुरक्षा में राखल जेतै। बाबू, देश के भीतर राखल जेतै तऽ कोनो बात नहि छलै। बॉर्डर पर राखल जेतै तऽ दूटा बात होइतै। या तऽ हमरा गोली से दुश्मन मरितै, नहि तऽ दुश्मन के गोली से हम मरितियै। हमरा गोली से दुश्मन मरितै तऽ बाबू कोनो बात नहि छलै। दुश्मन के गोली से जो हम मरितियै तऽ दूटा बात होइतै। या तऽ हमरा लाश के सब ओतै छोड़ि देतै, नहि तऽ देश के भीतर आनल जेतै। बाबू, ओतऽ छोड़ल जेतै तऽ कोनो बात नहि छलै। देश के भीतर आनल जेतै तऽ दूटा बात होइतै। या तऽ हमरा लाश के आगि में जरा देल जेतै, नहि तऽ माटि में दफना देल जेतै। बाबू, माटि में दफनायल जेतै तऽ कोनो बात नहि छलै। आगि में जरायल जेतै तऽ दूटा बात होइतै। बाप आधा बताह भऽ गेलै। कहलकै रे, तू फौजके नौकरी करऽ गेल रहै कि दूटा बात कथी पागलपनके सीख कऽ एलह या ट्रेनिंग लिअ गेल रहै? कहलकै बाबू, सुनहक ने कि यदि हमरा लाशके जरायल जेतै तऽ दूटा बात होइतै। या तऽ ओहि राखके जमा कऽ के ओहि पर एकटा मूर्ति ठाढ़ कऽ देल जेतै, आ नहि तऽ जवाहरलाल नेहरू जकाँ हवाई जहाजसँ पूरा देशमे छीट देल जेतै। बाबू, मूर्ति ठाढ़ होइतै तऽ कोनो बात नहि छलै। यदि ओ राख छीटल जेतै तऽ दूटा बात होइतै। या तऽ ओ राख माटि पर खसितै, नहि तऽ पानिमे खसितै। बाबू, पानिमे खसितै तऽ कोनो बात नहि छलै। माटि पर खसितै तऽ दूटा बात होइतै। या तऽ ओ कोनो फसल पर खसितै, नहि तऽ फूल पर खसितै। बाबू, फसल पर खसितै तऽ कोनो बात नहि छलै। फूल पर खसितै तऽ दूटा बात होइतै। या तऽ ओहि फूलके तेल बनितै, नहि तऽ ओकर साबुन बनितै। बाबू, तेल बनितै तऽ कोनो बात नहि छलै। साबुन बनितै तऽ दूटा बात होइतै। बाप पूरा बताह भऽ गेलै। कहलकै बाबू, सुनहक अखन, साबुन बनतै तऽ दूटा बात होइतै। या तऽ देह में लगाबऽ वाला बनतै, नहि तऽ कपड़ा धोअ वाला बनतै। बाबू, कपड़ा धोअ वाला बनतै तऽ कोनो बात नहि छलै। देह में रगड़ऽ वाला बनतै तऽ दूटा बात होइतै। या तऽ ओकरा पुरुष लगेतै या जनानी लगेतै। बाबू, पुरुष लगेतै तऽ कोनो बात नहि छलै। जनानी लगेतै तऽ हमरा लाभ भऽ जेतै। दुआरे हम फौज के नौकरी नहि केलियै। करैत एना के टेबुल पर हाथ बढ़ेलियै, रोटी तोड़लियै, डुबेलियै, मुँह में देलियै, कोनो स्वाद नहि भेटलै। कनिया पर बमकि गेलियै। गेलै गे, ई 20-20 हजार रुपया जे राशन वाला के जाइ छै, एहि दुआरे ने नून बुझाइए, ने हल्दी बुझाइए, ने मसाला बुझाइए, एना बनै छै दालि तरकारी? घरवाली किचन में से निकलि गेलै, बेलना लऽ कऽ दू हूर देलकै। कहलकै, अहाँ देखियौ तऽ पहिने, अहाँ दालि तरकारी में रोटी डुबा के खेबै तहन ने अहाँके स्वाद के पता चलत। अहाँ तऽ लागल छी मोबाइल पर आ पानि वाला गिलास में रोटी डुबा के खा रहल छी, तऽ अहाँके स्वाद कतऽ से भेटत? तऽ भाई, ई ऑनलाइन बड्ड खराब चीज होइ छै। ओ हमर कनिया एक दिन कहलकै, मोन होइया लड्डू खैतहुँ। जहने मुँह देने स्वाद। लोग बर्फी खाइया, रसगुल्ला खाइया, रसमलाई, अहाँ खेबो करब लड्डुए? कहल लड्डू खायब से बाजू। हमरा कहलकै जे देखै नहि छियै, बूंदीके लड्डू खाइके मन होइ छलै। हम कहलियै, अच्छा ठीक छै, हम कोचिंग जायब ने, तू वापस जे आयब तऽ लेने आयब। हमरा कहलक, तब तक तऽ मुँहके स्वादे बिगड़ि जेतै। हम कहलियै, अहाँ खातिर रौदमे जरै लेल जाउ? कहलकै, आब लोक दोकान थोड़े जाइ छै, आब तऽ मोबाइलसँ देखै छियै, ऑर्डर करै छै, घर पहुँचा दै छै। हम कहलियै, नंबर यऽ? हँ। ओ बेचारी निकालि कऽ देलकै, हम लगेलियै। उम्हर से एकटा लड़की के आवाज एलै, मिठाई के दुकान में आपका स्वागत है। मिठाई के लिए कृपया एक दबाएं, नमकीन के लिए कृपया दो दबाएं, मावा के लिए कृपया तीन दबाएं, हलवा के लिए कृपया चार दबाएं। हमरा मावा मिठाई के फरमाइश रहे, एक दबा देलियै। फेर उम्हर से कहै छै, लड्डू के लिए एक दबाएं, बर्फी के लिए दो दो दबाएं, रसमलाई के लिए तीन दबाएं, रसगुल्ला के लिए चार दबाएं। हमर कनिया के फरमाइश याद रखबै, लड्डू एक दबा देलियै। फेर उम्हर से कहै छै, बूंदी के लड्डू के लिए एक दबाएं, बेसन के लड्डू के लिए दो दबाएं, मावा के लड्डू के लिए तीन दबाएं, मोतीचूर के लड्डू के लिए चार दबाएं। हमर कनिया के फरमाइश रहे बूंदी के लड्डू, एक दबा देलियै। फेर उम्हर से कहै छै, 1 किलो के लिए एक दबाएं, 2 किलो के लिए दो दबाएं, 3 किलो के लिए तीन दबाएं, 50 किलो के लिए चार दबाएं। एहि बेर भऽ गेलै हमरा से गलती, ने एक, ने दू, ने तीन, डायरेक्ट चारि दबि गेलै। जखने चारि दबलै कि हम बाप बाप गिर जाए लगो। कनिया के कहलियै, जुलुम भेल तऽ की? हम बाप रे, 50 किलो लड्डू बुक भऽ गेलै, अहीं खायब कि पूरा गाँव खेतै? हमरा कहलक, फोन काटू। लप दऽ फोन काटि देलियै। 5 मिनट के बाद ओहि लड़की के फेर फोन अबै छै, सर, आपने 50 किलो लड्डू का ऑर्डर दिया था, अपने घर का एड्रेस बताए। हम कहलियै, मैंने नहीं फोन किया। लप दऽ काटि देलियै। फेर फिर 5 मिनट के बाद वो लड़की का फोन एलै, सर, आपका लड्डू पैक हो चुका है। हम कहले, मैडम, मैंने फोन ही नहीं किया। तो नहीं, इसी नंबर से आया था। हम कहले, मैडम, कुल सुनिए, हम कुल 15 भाई हैं। पहला से बात करने के लिए एक दबाएं, दूसरा से बात करने के लिए दो दबाएं। चाइने तक पहुंचलिए कि उम्हर से फोन काटि देलकै। कनिया के कहलिए, खेलो बूंदी के लड्डू, एहने होइ छै ऑनलाइन लड्डू। एक बेर जोर से दियौ सब गोटे थपड़ी। लेकिन सरकार, मोबाइल छै बड्ड खराब चीज छै। हम एकटा शायरी लिखने छै चरिपतिया कि खेत कोनो और के जोतै छै कि। यो काका, ध्यान देबै, व्यंग छै एहिमे। खेत कोनो और के जोतै छै जमाना मोबाइल के, बाजै छै केकरो तऽ डूबै छै कियो, बाजै छै केकरो तऽ डूबै छै कियो। बड़ा विचित्र स्थिति छै। सबसे दिल्ली में जे देखै छियै मेट्रो में तऽ लाज भऽ जाइए, एते सुन्दर सुन्दर लड़की रहै छै, ओ जे सेल्फी लैत रहै छै, ओ जे मुँह घोकचायत तऽ बुझायत जे कोनो 80 बरस के बूढ़ा बैस कऽ बीड़ी पी रहलै। ए, ए, कहू निको मुँह के बुझाइत रहै छै घोकचा कऽ कतऽ पहुँचा देलकै हो। लेकिन ई मोबाइल नीक चीज छै तऽ खराबो चीज छै, एकर दुष्प्रभावो छै। लेकिन एखन हमरा पास में समय रिजर्व छै, दुष्प्रभाव बाद में बतायब, नहि तऽ राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस पर सुनि लेब। मोबाइल पर हम कम से कम 30-40 टा जोक्स बाजल छी, अपने लोकनि ओकर आनंद उठाबी। एखन चली गीत संगीत के जे सुंदर सन ई मंच सजल है, एहि मंच